किसानके बच्चा ठाढ़ होइ आ मैथिली मिथिलाके लेल किछु कऽ पाबै, बस इएह हमर उद्देश्य अइ। आओर एहिके साथ हम आइ अहाँ सबके बीचमे उपस्थित भऽ रहल छी मधुबनी विधानसभा 36। आपको उम्मीद है जो यहाँ कलाकार का सम्मान मिल पाएगा, आप जैसे अच्छे कलाकार का सम्मान मिल पाएगा? जी जरूर उम्मीद छै। आओर सब कलाकारे ने हम कहब, समस्त किसान मजदूर, हमर मिथिला राज्यके तमाम आदमी सबके उत्थान हेतै आओर बढ़ायल जेतै, ओही ओहीके 2 मिनट हो जाएगा। कारणसँ हम आप मधुबनी के विकास पर कुछ कहना चाहेंगे? विकास मधुबनीके जे छै, जे किछु रुकल छै, सएह करै लए हम एलहुँ हँ मधुबनीके जनताके बीच। आओर अहाँ सब रिपोर्टर सबके सेहो हम प्रणाम करै छी, खास कऽ अहाँके। आओर एतबे कहब कि विकास बहुत बाकी छै। सबसँ पैघ बात छै कि मिथिलाके विकास बाकी छै, मैथिलीके विकास बाकी छै। आ अहीके साथ अहाँ सबके बीच हमर अखिल भारतीय पार्टी आयल अइ। बस अहाँ सब आशीर्वाद दिअ, सहयोग दिअ, बस ओहीके साथ हमहूँ अहाँ सब लए तत्पर छी, हर हमेशा रहब अहाँ सबके बीचमे। पवन नारायण जी का स्पष्ट कहना है, जो मिथिलांचल का संपूर्ण विकास करना है। मिथिलांचल का विकास अभी हो नहीं पाया है, साथ ही मधुबनी का विकास भी नहीं हो पाया है। अपने भाषा मैथिली और मिथिलांचल के विकास के जज्बा को लेकर पवन नारायण जी अपनी उम्मीदवारी प्रस्तुत किए हैं।